जल्दी करू ना बाबू। भए गेलै कते बाजै छी, दिमाग खराब करै छी। अते सौ चाभी नीक से राखि लिअ। और हरा जेतै तऽ रखलिए फेर। नहि हरेतै, कते देखियौ टेंशन तऽ लै सबटा छी। ओहिना छै, जै पटारे गोबर करसी। कते बाजै छी यौ, दिमाग खराब। सब दिना काम करै छियै ने, सब दिना काम करै छियै ने, सब दिना हम गोबर खर पतर उठाबिते रहै छियै काम। कम से कम आइ के दिन तऽ नहि बाजू। आँय, शॉपिंग करे जाइ छी, कम से कम आराम से लए चलू। हे, एना बाजार में एना नहि करब। हँ, आब कुटी देखू, गोबर देखू, घास देखू, छाउर देखू, आइ के दिन कुछो नहि देखू। बाजार चलि जेबै, देखियौ तऽ ई। हे भगवान, हमरा तऽ लागै छै कि अहाँ ने बहानाबाजी करि रहल छियै। नहि लए जायके मन यऽ की अहाँके? आँय, से कहू ने, अहाँके नहि लए जायके मन यऽ? आइ देखै छियै अहाँ। आँय, आ 4 सालसँ खटै छियै सब, एक कुटी सानी ई सब करै छियै हम, छाउर करै छियै हम, तब नहि सुझैया अहाँके? आइए जे शॉपिंग करे जाइ छी तऽ आइए हम अहाँके नीको सुझैया? कहै छियै तऽ यहाँ बहाने बुझि पड़ैया ने, बहाने बुझि पड़ैया। चलू ने, बाजारमे जाइ छियै। तऽ देखबै। चलू ने, एते किया बाजै छियै? कते शॉपिंग करै छियै दुनिया के। कते चलू तऽ, आइ के दिन कते भीड़ हेतै बाजारमे, केहन लोक छै देखू तऽ यौ, दिमाग खराब करै छै। मर के रोकलियै यौ? चलू ने यौ, लेट भेलै यौ। उतरू ने कहै छी। कथी लए उतरू? हे भगवान, एकरा तऽ 10 टा बहाने करैत रहै छियै अहाँ। घरसँ लए कऽ घरे से लए कऽ अहाँ बहाना करै छियै, हम सब बात बुझै छियै हम। घर से लए कऽ एतऽ तक दिमाग के खराब कए देलियै। कपार भारी लगैया, कनि चाय पीबै, मन हल्का हेतै। कथी लिए अहाँ जान मारै छियै? बाबू गे बाबू, बजल ई माथ दुखेलै एकर। देखी ने तऽ, माथ हमर दुखाना छै, एकर दुखेलै। अहाँके तऽ अहिना होइ छै, खाली बहाना चाही। पास मे माथा रहतै तब ने दुखायत। छिया, माथा छिया। एतऽ दुखाइया हमरा। की बाजै छियै अहाँ? हमर माथा नहि छै? कथी छै हमर? कथी छियै? देखो छी, माथा छी। पर ना कतऽ जाइ चाय छियै? पीबै। अरे पियो पियो, दिमाग खराब करै छै खाली। कते बहानाबाजी करै छियै ने अहाँ? हेलमेटो खोले एते टाइम लागै छै? आँय, ठीके छै, बहाना से हमहूँ पी लेबै चाय। भेलै ने? अहाँके अहाँ सब बाजैत बाजैत हमरो माथा दुखाइया। अहाँ पीबै। देखी ने, कखनी एतै? असगरे हम दुनू ठिना कहू रहै ने छियै, यौ, ओ रहै छियै, कहू रहै ने। छियै। कनि चाय बना ने दिअ। चाय? हँ। अच्छा, बैठू बैठू बैठू, बना दे। 2 कप बना देब। हेतै। दुइये कप? 2 कप, हँ, 2 कप। अच्छा, हेतै। काकी, खूब बढ़िया से स्पेशल चाय बना आ चीनी कनि बेसी के दिअ। बाप रे, सौंसे गाम के लोग आ चाय टोला लोग हमरा ला चाय से पिए तऽ छै। हमहूँ से आबै जाइ छी। दोकान के तऽ जानते छियै एना बाबा, सुनू कते ने, हमर कनि नाम चीनी चलै कमे छै। देब, बेसी नहि देब चीनी हमरा। पहिले चीनी कम वाला निकाल देब चाय पहिले हमरा। ऐ, की ताकै छियै? दिमाग यहाँ के सही अखी अहाँके नहि। दिमाग सही नहीं है? हम कम चाय चीनी वाला चाय पी चाय। ओरिजिनल यहाँ झर्रा देहाती जगह बात करैत रहै छै। कमती में शर्टिंग शूटिंग में जाइ छै शॉपिंग करे ला, कनि बजै के कैपेसिटी राखू। घर वाला पीते 2 चम्मच फाजिल आ यहाँ के जे 2 चम्मच कम, अखने से बिरानी नहि होइया। एहिमे देहातन वाला कोन बात भए गेलै? अरे बाप। कम चीनी वाला चाय पीबै तऽ देहातन भए गेलियै, गाँव घर के भए गेलियै? अहाँके कते तबियत जन किया जाइ तऽ कनि? मीठे आँय? द्वारा चाय पियै छै, अहाँ बोलै कते छियै तऽ जन? कथी छै? पैसा झरै छै, फूल झरै छै? हम ऐ बोलै छियै तऽ कनिया, कथी काँट झरै छै? ओते जोर से बहार आहार में घर वाला नहि बोले छै आइकाल्हि के जमाना में। से नहि छै काकी, कहियो लाभ न ये नहि रहियै, काकी, कतौ नहि लए गेल छी अहाँके एकरा। नहि था, भरि रास्ता हमर दिमाग खराब करिते आयल छै, अहाँके था यऽ आइ ने। खराब करते आबै छै तऽ तही ला तऽ ठंडा कहलहुँ। कर लिअ चलू ने, दिमाग। बैठू ने यहाँ। काकी, तही ला कहलहुँ, हमरा कम चीनी वाला चाय दियौ, हमरा डायबिटीज रौ छै। बा, आब हमरा लगै छै शॉपिंग हेतै कि की हेतै, था नहि पाबै छियै। हम कहलहुँ ने, एकरा तऽ ने हमर बात ने काकी काँट जकाँ चुभै छै। एकरा तऽ ने बहाना भेट गेल छै एकटा। तऽ हम कहियो आबै नहि छियै शॉपिंग करे, एकरा था छै हमरा डायबिटीज छै। आँय, माँ दुखाइ छै, ताहि लए कहलियै हमहूँ पीबै चाय। कहिये देलियै हमरा कम चीनी दे देलक, की कहि देलियै कहू तऽ अहाँ? आँय, हम बुझि गेल छियै, एकर सब बहाना छियै। हम अहाँके मारे के अहाँ ने, फेर मे लगल हमर छियै। बात अहाँके नहि सुहाइए, हमरा सब था छै। हमर सबके बोलै लए अहाँके नहि सुहाइए, हमरा सब था छै, बुझलियै? काकी। अहाँके दोसर तेसर तऽ कहि दियौ, हमरा छोड़ि दियौ बरू। केहन हमर दिमाग आदमी नहि छै? खराब करू। दोकान आबि कऽ एते दोकान आबि कऽ नहि झगड़ करू। करतै कोइ? जोहो कहै कि एतऽ ओहो भरकि जेतै, चलि जेतै। काकी, अखनी से कहलियै? कैसे की? हमरा नहि छै पसंद से कहलियै? की नहि कहै छै? हमरा बेइज्जत किया करै छै? तऽ अहाँके मौगी के डायबिटीज अहाँके था नहि यऽ? आँय, नहि पसंद तऽ हमरा घर पर नहि बैठा दू, छोड़ि दियै। अच्छा, देखी हमरा तऽ, कहली कि कुछो काकी, देखी तऽ काना खींचऽ लगै छै, कदाना मे नहि मोन अच्छा, खराब ओकरा हेतै। बेसिए चीनी दऽ कऽ बना दै छियै, अहाँके कहने चीनी दऽ संसार कऽ में हम बना सबसँ हम सकबै, एकरा से नहि सकबै। दिमाग के हमर एक ठिना नहि रह दै छै। जाबे घर में रहै छै ने, उड़ी बीड़ी लगेना रहै छै। बड़ नटीन छियै ने, ठीके छै। हमर खानदान नटीन छै, हमर माय बाप सब नटीने छै। नंबर वन नटीन छियै हम। कहि दै छियै छोड़ि देला, दिमागमे नहि आबैया? कते बजेबै हमरा? भरि रास्ता बजा के हमर कपार खा गेल छै आदमी। ककरा जरे बाजार चलि एलियै हम शॉपिंग करे? की सपना देखल? कनिया, ओते मन अस्थिर नहि करऽ। नहि तऽ अखनी हम अहाँके की कहलहुँ? नटीन छियै ठकि के यहाँ उल्टा किए सोचै छियै हमरा बारेमे, से हमरा कहू तऽ। बाप रे बाप, यहाँ की कहब, अखनी रास्ता पेड़ामे, चौक चौराहा पर, हटियामे लोग नहि नीक कहत। यहाँके तऽ बोलिए छै ने, जे कहियो ने सुनने छलियै से आइ सुनै छी। कहै छियै ये दना उठा मारि, ओकर कॉपी करै छियै यहाँ उल्टामे। जाउ, जे होइए से करू। चाइयो भए गेलै। कनिया हे, दिमाग ठंडा करो, ओते मनके नहि औगताबऽ, बुझलऽ? दोकान दौरीमे, बाजार शहरमे ओते लड़ाइ झगड़ नहि करै छै। केहनो गलती काम कर छै घरवाला घरवाली तऽ घरमे फरियाबै छै। ले चाय पिय।